अहाँ सबके बीचमे आइ हम फेरसँ आयल छी और एक चीज और कहै लए चाहै छी। एहिसँ पहिले गाना रिलीज भेल रहै, जीतू जितेंद्र जी जे गाना गेलखिन रहै चल गे बुचिया गाछी कोचिंग करेबोगे, और अभीके फिलहालमे जे आइ गाना रिलीज होइवला यऽ, हमरा ख्यालसँ कुछ ई गाना ई वीडियो छूटैके बाद कमसँ कम जे 4 बजे रिलीज हैत ओहि गाना। ओहि गानाके जे बोलि रहल छियै एकर डिस्क्रिप्शनमे अहाँके एकर लिंक मिल जायत। ओहि सिंगरके नाम छथिन अहाँके धर्मवीर धुरंधर जी। धर्मवीर धुरंधर जीके गाना जे छै से अहाँके मैथिली एक्सप्रेस चैनलपर अमचन म्यूजिकसँ गाना रिलीज भऽ रहल यऽ। तऽ हुनका भी कुछ छै वीडियो, एहि हमर खत्म होइके बाद हुनका भी कुछ बोलने छथिन मैथिली एक्सप्रेसके बारेमे और अपन गानाके बारेमे। तऽ अहाँ सबके बीचमे ओ वीडियो ओहो सब देखू अहाँ सब। ई नहि कि हमरे बोलल छै ओ चीजके खत्म कए दियौ, नहि, धर्मवीर धुरंधर जी भी हमरा साथमे छथिन। हुनकर जे छै से अहाँ सबके लिए प्यार छै, जे प्यार दुलार अहाँ हुनकर चैनल धर्मवीर धुरंधर जे भी है ऑफिशियल या जे है ओहि चीज चैनलपर अहाँ जे दै छियै, तऽ हमरा इएह निवेदन यऽ कि मैथिली एक्सप्रेस चैनल पर भी अहाँ सब देखू, ओते अच्छा प्यार दियौ, हमरा चैनलके सब्सक्राइब करू। आ धर्मवीर धुरंधर जीके जतेक लोग छियै, जे भी फैन छियै, ओ सबसँ आग्रह या हमरा जे गानाके सुनू, अच्छा प्यार दुलार दियौ आ नीकसँ दियौ। जे धर्मवीर जी एनाहितो अच्छा अच्छा गाना गबिते रहथिन, बहुत अच्छा अच्छा गाना गेलखिन हँ बहुत सारा। तऽ इहो गानाके अहाँ सब ओते अच्छासँ प्यार दियौ, कियाकि रक्षाबंधनके गीत छियै। जखन रक्षाबंधनके गीत छियै तऽ प्यार तऽ जगैके चाही ने। तऽ धर्मवीर धुरंधर जी हमरा साथमे यऽ और अहाँ बस हुनकर देख लियौ की छै। और धर्मवीर जी अहाँ आब जे भी छै से पब्लिकके जे कहै लए चाहै छियै से कहू अहाँ, ठीक छै? तऽ हम बस इएह लए कऽ आब हम ज्यादा किछु नहि कहै लए चाहै छी, हम बस इएह लए कऽ प्रणाम करै लए चाहै छी। धर्मवीर जी अहाँ बजियौ आब जे बजबै सब। फ्रेंड्स की समाचार अहाँ सबके, हम धर्मवीर धुरंधर, अहाँ सबके आशीर्वाद प्यार हमरा सब दिन मिलैत रहल। और हमर एकटा रक्षाबंधन के गाना छै जे मैथिली एक्सप्रेस चैनल पर किछु देर बाद मिलत, और उम्मीद है कि अहाँ सब जहिना हमरा सब दिन प्यार देलहुँ तहिना इहो गीत के सुनब और ज्यादा से ज्यादा शेयर करब। एगो भाई बहिन के प्रेम जे होइ छै ओहि पर आश्रित, ओहि पर आधारित एकटा ई हम रक्षाबंधन के गीत छोड़ा जा रहल छी। और मैथिली एक्सप्रेस चैनल के अहाँ सब सब्सक्राइब करू और एहि पर से हमर ई रक्षाबंधन के गीत अपलोड होबा जा रहल है, ओकरा सुनू और ज्यादा से ज्यादा शेयर करू। प्रणाम। अखन अहाँ सब धर्मवीर जी के जे बोललखिन हन हमरा चैनलके बारेमे, मैथिली एक्सप्रेस चैनलके बारेमे, तऽ अहाँ सबसँ आग्रह या फिरसँ हम दोबारा कहि रहल छी जे धर्मवीर जी के जतेक लोग फैन छियै, धर्मवीर जी की बोललखिन हन ओ ध्यानसँ सुनलियै अहाँ सब। तऽ चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, धर्मवीर जी के गानाके सुनू, प्यार दुलार दियौ। और अहाँके एहि वीडियोके नीचाँमे डिस्क्रिप्शनमे लिंक मिल जायत। और जे भी रक्षाबंधनके गीत छै मैथिली एक्सप्रेससँ जे रिलीज भेल यऽ सब गाना, जेना खुशी यादव जी, जीतू जितेंद्र जी, धर्मवीर जी, जे भी है सबके डिस्क्रिप्शनमे अहाँके गाना मिल जायत। बस सलाम, बाय बाय, जय मैथिली, जय मिथिला, जय मिथिलांचल।